कोबी एलै कोबी 5 रुपये कोबी कोबी ले जाय जेबी ओ कोबी लेबा कैला 5 रुपये ल ल जा ना हमरा घरे आदमी है है कहाँ लेलको हा लेलकी ओए रुकल छला के तू ये 5 रुपये एक तो कोबी है आ कहीं चल 2.5 रुपये दिया लेलकी ओए 2 किलो दू मर दे तू तो ओहने बुझाइ छ माछ मांस खाए वाला नहीं खा तू सब कोबी खराबी करतो ऐ कोबी लेबै कोबी कोबी लेबै कोबी तरकारी सब तऽ सठि गेल बाजार जाके किनको मन नहि करै है केकरा कहिए कोबी लेबै कोबी 5 रुपये कोबी अपने खेत के देहाती कोबी कते रुपया कोबी 5 रुपये 5 रुपया हाँ 10 रुपया किलो दै तू 5 रुपया दै छ या तब अपना गांव खेत के तब 5 रुपये देबी हम बटा तटा थोड़ी लागल है हमरा कोबी में लेकिन बड़ चोट पटक लागल छ हो अब चोट पटक लगती नहीं आदमी के लाग जाए है कोबी के नहीं लगता है उतारा ना त 1 किलो लेब हम त लेब ई त वाला ओना बड़ चोट कहू ना होइ तब ना उतारबै पिलुआ तिलुआ त नहीं छ कि ने पिलुआ तिलुआ वाला हम नहीं लेबो सब बात बुझ ले नहीं मालकिनी एकटा पिलुआ तिलुआ ना हेबे ई वाला जोखा ना वाला से नहीं लेबा अपन वाला ई वाला कते किलो होतै 1 किलो जा 1 किलो आ हां सीम नहीं लेने छ हां लाउ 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 एमे धरिया हां ला आ बेसी हलू त बेसी है कते बेसी है से कहबा तब हो ना फ्रीए में भेल हो हाँ तू हमरा फ्री में कैला देबा हम तोर कोनो रिश्तेदार छी से आ रिश्तेदार त नहीं छी आ ओना त रंग रूप ठीके लगैया रिश्तेदार बनब त बनि जाओ आ हमरा से दोस्ती कर लू तब फ्रीए में सब दिन कोबी लके आयब नहीं हो हमर घर वाला जुतिया आयत हमरा तोरा जोरे दोस्ती करब त बुझला ई कोबी लागी तोरा जोरे दोस्ती करू माछ मांस बेचता त एकटा बात तो ए माछो बेचै छी कि सुकर सुकर के माछ बेचै छ हाँ त काल्हि कुमा हमरा ले लेने आय है 1 किलो त पहिने दोस्ती कर न लू त भेल नहीं ना तोरा जोरे आब के हम दोस्ती करियो हो आ कथी नाम भेल लवली भेलै लवली हाँ। आरो लेब न ई भ गेलै 1 किलो से कनी बेसी हम 5 रुपया लेने अबै छै हे ओना त हमरा कथी 5 रुपया लू आ नए नए आइ दोस्ती कैलिए त हो फ्रीए में भेल फ्री में त हे फेर पैसा मांग नहीं आई हा से हे ओहने दऽ देलियै बिसरा गेलियै बुझला कि ने नहीं नहीं हम नहीं आबे आप पैसा मांगा अब होते त माछ लके आब त अहाँके मुँह देख लेब आ माछ दऽ के चलि जायब। नहीं हो ओते दौड़ बहरा कैला करबा हमरा घरे ओते नहीं आई हा हमरा माछ खाए के होतै हम बाजार से कीन के लई आइ रे बा केहन बात बजै छी अखिनते दोस्ती कैलिए आ कहै छी बोलू हमर माछ छोड़ि के बाजार पर से कीनऽ जेबै हमरा बड़ी कसि के बुरा लागि गेल 5 रुपया दऽ दिअ हमर ए तो रुको तो 5 रुपया दऽ दै छियो कथी तू दौड़ दौड़ जे हमरा घरे अयबा तरकारी तीमन लऽ के माछ मांस लऽ के तऽ लोग कथी कहतै मौगी ओकरा जरे फंसल है नहीं कहतै ओहन खेती नहीं नहीं करै अयबे। छी लऽ के आबै छियो 5 रुपया ई तऽ झूठो के हम कहै छली सार दोस्ती करब लाओ लाओ जल्दी लाओ केकरो कहबै बाजार से लागे कोन जीतती आ खाय नामे कोई पछाड़ी नहीं हटते आ काम नामे कोई नहीं सब गाम में तरकारी आयल है जैसे सब रंग के तरकारी किन लेबै आ भ गेलै आ बाजार के देती ओ तो हम चलब सब के नियुक्त रहे छल यहाँ त हां कॉफी वाला हां एनी होता एनी हैया बना लेबो तरकारी कत भाव खाइ छ तू हो तो ये आ 5 रुपया 5 रुपये दे छ हाँ। धर धन जमा ना ई पकड़ू लब धराउ न किनका हां लू तो तो कॉफी आय खाली कॉफी रखने छियै हाँ बिका गेलै एते ऊँच के छलै चारि पाँच बिल्डिंग छली तो बनेने टमाटर सब बैगन सब केना रखै छियै ए बैगन खायब हाँ। बैगनो लऽ के आयब कि दोसर दिन लऽ के आयब कोबी मात्रे ही आय लऽ लू कोबी आ ये केना कहलिएगा पिलुआ तुलुआ तऽ नहीं है नहीं 5 रुपया देखियौ ना तऽ ओहिमे हम डाँटि काटि कऽ बेचै छियै 5 रुपया हाँ आब कोबी मात्रे है कथी करबै लऽ लू कोबी आ केना कहलिए पिलुआ तुलुआ तऽ नहीं है नहीं ये ये एकटा पिलुआ नहीं वो केना डाँट कहलियै? काटि कऽ बेचै छियै हम केना 5 रुपया है धरू निकलो ऐसा 5 रुपया का ना कोबी बिकाई 2.5 रुपया बाजार में कुत्ता ना रहे नहीं पूछी कोबी है कैला आगि उठबै छै झूठो के कहै छलै एगो मौगी बोलू 10 रुपये है कोबी उ तऽ हमरा खेत के तऽ 5 रुपये बेचै छियै आ पाँच ओहूमे रुपया महगा लगैया तो कथी महंगा है तो महंगा नहीं कहब है 10 रुपया सीजन अनुसार से अखन कोन सीजन है कोबी के ठीक है छोड़ि दियौ नहि दियौ। ए लेबै तऽ कनिका मिला के दियौ ना तब ने लेबै एहिमे हम कोबी में मिला देने छी दाम में हम नहीं मिलाए तो ठीक है दाम में नहीं मिलेबै तऽ पछुआ देबै बेसी के लेबै हम ए कोई कुंटल लेब से पछुआ लै छै जते हवा के छुट्टी में से सब लऽ लेब पछुआ कते देबै से कहू एक पसेरी पर हैं कथी? एक पसेरी पर हम पछुआ नहीं देब आउ हमरा खेत में 1 कुंटल कीनू वही पर हम देब दैया धर खन एक कुंटल लऽ कऽ हम कथी करबै लेबै आइ कोना घर भोज है। तो कहाँ कहलिए धरखने लिया, धरखने फरलो नहीं होते, कनी दिन बाद आए लेब। अच्छा लेबै नै कथि करू आब, जरूरी त लिही पड़तै कि नै? देख दू 5 किलो दियौ। 5 किलो नै? हां के my गए आइ पत्थर के रखने छियै, अथी वाला नहीं हबल लोहा वाला नहीं, ईटे के छी। हां त ओमे कम कम त नहीं हबल, झरल बुझाइ है, कोन से झरल है ये? झरल नहीं, खोदले छी अपना। ए खोद ओइ ईटा में खोद के थोड़े होय, ईटा कथि खोदाइ वाला है? ये हमर दांत ही अथी डोजर के फाड़ो से ज्यादा मजबूत ये। कथि कथि जोखो? हां हुंडे सुंडे ल लू, 5 किलो से बेसी हो। कान ओहने ल ले छी, कोन ठेकाना में घटी होते त कथि करब हम ये? ओ भाई लो यहाँ के सामान आके काम कथि देख कर देब, जाइए के बाद 5 किलो दिउ ना। देख लो देख लो, 1 किलो से बेसी है। बेसी है ये ओमे मुंडा दिउ ना त भर के 2 किलो के धरी देख गए। अहाँ के भाई ने व्यापार करब ये, आप धरी ओमे आ भेले 2 किलो भेले कि नहीं भेले? 1 किलो कभी 1 किलो उ ए त यार 2 किलो बाद धर रहल छी, नहीं 2 किलो बाद ए सही बात के ले 5 किलो छेबे छेबे आलू ल 4 किलो भेले ए 4 किलो नहीं भेल, 3 किलो भेल। बेईमानी करे वाला नहीं छी। जा हम ये बिसरा गेल छले, हम 2 किलो के धरी चढ़ रही। अरे आदमी नहीं देखे, ऊपर वाला तो सब चीज देख रहल है। हां ये यहां बड़ी ईमानदार छले कि हमरा के किनका के हां हां किनका बेसी होबा, लेकिन हटा कथि कथि है? कोबी ले छी बुआ ये केना ले छी कोबी? के कहते कोबी? ए त करी के छोड़ माछा मस खाए कमाई में सब दिन खाइ ले हटी नहीं। केना देल के केना देल? लाव ढोला ओ ये हम केना देल कोबी? 5 रुपया 25 रुपया पसेरी बुआ खुला बठवा दे तो 25 रुपया खुला नहीं है, 50 टकी है। 5 किलो कोबी वो? हां है ये अखिन त 5 किलो जखा के लेबे कलिए त कथि है 2 किलो? 5 किलो से बेसी है। कनका बेसी दे के बुआ बड़ी ईमानदार है। हां हां कोन गांव घर है? उहे है गांव के बगल में। ए तोरा के खेत में कोबी बड़ उपजी? हां उपजी होती की यहाँ के कहते छै अपन खेत कोन त करबो नहीं कर। यो 2 किलो नहीं होती कोई, पूरे हल्के बुझाए है। लाओ ये लाओ रखो जरा धरू ना भितरी। हाय रुकू ना, देखिए औला बस तराजू है जोखा गेल त कहबा जी जोखबा तो दिमाग के नहीं हमर दियोर के। चुपवा हम मटकी भैंसी सन अहाँ के दिमाग है, यहाँ के बच्चा दिमाग। 5 किलो कोबी त हमहु चेक करै छी ना, जो 5 किलो है त छियै से बात चेक करबै कमाई हमर साइड होत छियै चेक करतै ई कमाई हो तोर साइ ने त कथि बुद्धि, लेकिन तोरा नहीं ने हो। कते ई कते है? 1 किलो के खाना है। 1 किलो के है? अच्छा 1 किलो देखै छी नहीं होइया। वो तो 5 किलो छली बना देने जमा हके भेला भेला कनी बेसी भ गेल है, हे त ई 2 किलो 1 किलो भेला बेसी लेकिन का बुआ ये। हां त एक त ठीके है, हम दोसर धारी में चेक कर ले छियै। हां आया आई में उदास है त हे 1 किलो है 1 किलो 2 किलो भेले कते 5 किलो कोबी क्यों दैया? ये तो 5 किलो जो खल के हमरा कोबी अभी ता। हां त भैंसिया गाड़ी बिन बजे त थोड़ी भैंसी बुझतै। चुप ये आय आय मोर के वाला दिमाग हम के नहीं हम केन को आय उ कोबी दे घाटी बजे कथि भगल है आ घर खाना बधिया गेल बाबा। ऐसा कहै छली हम बड़ी ईमानदारी से काम करै छी भैया, ये तोर ईमानदारी है? My मर जाए हम अपना जनते 6 किलो दे लिया। ए 6 किलो कोबी ओतबे रहे बड़ा खसुआ कौआ मुंह वाला नहीं तनी आय उ 6 किलो कोबी है। ए साहब मारू ने मारू ने एकरा खेती करै छै ताले मारे के लागी आय दोसर घरे लूटा आबै छै। आय साहब हमर बौआ नहीं एतै त हमरा त लूट के ल जेतै। आय पैसा चलते एकर घर वाला एकरा ल नहीं रहै, विदेश खता गेल है आ सार एकर पैसा तू फ्री में लूटा आबै छै। मारू ने एकरा लूटा खसुआ नहीं त लूट के वाला नहीं त ए पालो पालो करके मार ए ना एक के बाजी मारी छे त बहुते केस के लगी रे बड़ा खसा चोट लग आ कान ताल मारे बाजे सोचे से चोट लगत है तोरा से नाम गाना ये भौजी बड़ा खसुआ ये भौजी बड़ा सट्टा वाला त ये खसला के पेड़ मुंह वाला ये कथि गार बात कथि पड़े छियै अहाँ जे कखन तो हम गलती करै छियै दुनू हाथ मुनि के जे मुक्का मारै छियै। हां मारू ने साल के थम बड़ा खसा तोरा टुनकी वाला मारू ना मुक्का बाबू बाबू मर गेले ताल मारबी नहीं ताल मारबे हे रे बड़ा खसुआ तू कई गो आदमी के ठकला हटला में रे ओ तीना नाटक का दिल की धरू टोकरी टोकरी सब धरू धरू साल के धरू धरू साल गोर लगी छियो। आइ दिन के बाद में काम मारियो। आइ दिन के बाद सार तोरा अखनी जे छोड़ देबो त तू सार फेरो टाल मारबी। नहीं मारबे। अखनी छीन लेलियो, अब जो टाल मारत रे। नहीं मारबे। निकल। निकल तू भगवान एते निमन देने निमन से कमा के नहीं खा सकै छै, मेहनत कम करियै। हाथ कमा के बड़ा खा जाइ, नानी के बजरो नहीं खस पड़े। कते जना भगवान एहन नानी के देखा लागे तो निकल जो, नहीं त कह देबो मुंह में मुक्का मारे के लागी त मुंह भारी तो कोप पा, नहीं त निकल जो। अब बड गरीब छी भैया। गरीब छे त सार टाल के न मारे टाल मारबे ना कोठा पीट लेब गरीब छी का। गलती भले कहलियो निकल, ला त लाठी कता है बाबा लाठी। सार के चाहिए लाठी में किनते हम। चल गेल बड़ा खसुआ केहन छलै रे यार, मरकी वाला आप कहियो त चीर देबो हमरा घर में। गाड़ी पर दोसर के अपन के दिमाग है जे 2 किलो के कोबी के 5 किलो बना देलक और नचरो नहीं आवे देलक। ये हम कहियो ने जोखने छी ने बाखने छी ने तोलने छी त हम किदा ने गेली। खाली अरबियन पाय थकिए ने छी, वही पे एते गर्मी है आ देह फूले ने छी। त कथि 100 महीना से कमाय त गर्मी नहीं रहतै, कथि आने कमाय त गर्मी रहतै। दू भाई तोरा जने बजबे नहीं करबे हम। केहन भ गेल छलै बदर खसुआ। सर तो अब कही कि मेहनत के पाई नहीं बुरी है आ चोरी जे करे है तो सर लाते जूते खैन दे है। से भेल गाय हमरा जोरे मायो रहे तो में समझा देने कि रे बेटा ईमानदारी से कमाई है, 2 रुपया कमाई है, नीक से कमाई है। आ से हम एक गुटखा सिगरेट के चक्कर में टाल साल मार लगली। सारा भाई गाँव में नहीं अबे हम, एहि गाँव में कथी आब हम कतहु नहीं चोरी वाला धंधा करब। जाइ छी इलाजो करबो में बड़ पाइ लगतै। आ ई मोटकी मौगी जतऽ ततऽ कुहि देने है, पिछा गेली तोर से। जाइ छी।